नमस्कार, हम राम खेलान। जब तक चैनल के सब्सक्राइब नहीं करबै तब तक यहाँ के नया वीडियो देखे ले नहीं मिलते, ताहि दुआरे हम प्रणाम कए के कहै छी सब्सक्राइब तऽ अनिवार्य में कए देबै। फुलचोभी मेहमान यौ ने, फुलचोभी हमर कोना ल दीदी सँ ए फुलचोभी। हाँ। अरे तोर ओतऽ कथी करै छियै? कपड़ा खींचल कर कते हल्ला करै छियै? कपड़ा खींचल यहाँ के क्या देना करै छी? काले पर कपड़ा खींच लिया। कथी भेलै से? लाल भए छै कपड़ा। ओतऽ राखि देने छै, ओहिमे कपड़ा जाके खींच। बुढ़वा के केना ने हम केना खींच भए कऽ आबै गेल छी, ए, हाँ? ताहिमे इमरजेंसी छै, खतम भए जेतै बुढ़वा। काका चलू कनि पैसा कौड़ी देब, हम जेबै ओकरा लए कऽ हॉस्पिटल जाय पड़तै। अर्रा लागि गेल छै बुढ़वा, बकरिए नहि भागि जाइ छै। कहलियै ओकरा नहि बजाबियौ ने। कथी ल मीठा ओ कल पड़ल छै। कथी भेलै पापा के? जखनी उठै छै तोरा तखनी कोन न कोन बीमारी भए गेल। आब यदि ऐसा रहब तऽ अपनो रे के अबजस लगतऽ। काल्हि कोनो बात भए जेतै तऽ दिमाग भए जेतै। नहि बुझै छै की करैत की कहतै जे हॉस्पिटल मे डॉक्टर छै कथी भेलै ओकरा से मर- देखियौ। मर मेजबानी एलै 2 दिन ने 4 दिन, एकरा जाइके मने ने करै छै। आ जाइके नहि मन करै छै तऽ मेजबानके कोइ भगेलकै या ठोट पात दए कऽ? है तेरी मे कहै छियै बलो से ओकरा मौध मे ढला मारै छियै। ओकरा जे छै से भेलै 2-4 दिन 10 दिन रहलै, आब अपनो घर जेतै, धिया पुता छै की छै नहि छै। मतलब मेन बात भेलै कथी? एकरा भेलै तऽ कथी? की ने की भए गेलै, दिमाग चक्कर दए देलकै जेना कि एकरा। बजबो नहि करै छै तऽ? बजै छै, पाठी नहि काटलकै ओहि दिना, काटलियै नहि है दुनू भरिसक बाप एकरा समूह छै। काका आ भतीजी मिल कऽ। हाँ। ओकर दिमाग एकरा मे प्रवेश भए गेलै, भरिसक एकरा आत्मा ढुकि गेलै। बकरिए नहि भए जाइ छै, पाठिए नहि जेना काटैत रहै छै, माँ करैत नहि छै तहिना आर राइट मारै छै। काका है बजत नहि, भमिएबे करै छै। तो काम कुछो बजतै ने तऽ काका। की देखी तऽ कहै छियै तब एकरा लए चलू ने यौ, पैसा लाउ ने, चल ना चल ना तू हतेरी भलामे। बाप रे बाप, ठीके कहै छै जड़ जन जातिके। अखनी एकरा काका बापके कोनो दुख भए गेल छै। बाबू पैसा नामक कहलियै दौड़बड़ उठा देलकै। हमरा बापके, हमरा मायके, हमरा जानमे कुछो भए जेतै नहि कान बात देतै ई। कहतै हमरा कतऽ छै पैसा, हम कतऽसँ लाबबै पैसा? एकरा एकरा तऽ हम सभटा यही एही बेतऽ सब टका अगर असूल लेबै। चल ना चल ना, ला ना जल्दी। सागो केना की भए गेलै काका? कतऽ राखने रहियै पैसा? सुरतो भऽ जाइ छै कतऽ कतऽ हम घोसिया घोसिया राखने रहै छियै ने पैसाके। अगर हम पैसा निकालतियै तऽ हमर काका छै ने तहिना हमरा अङ्गनामे कोइ मरि जेतै तभिए ने हम निकालतियै। आओर छै केना ई छै? क्या हजार छै एते पैसा? आइ हमर खर्चा भए जेतै। 1000, 2000, 3000, 4000, 5, 6, 7, 8, 8200। एतबेमे नहि हेतै। ओना ओना करै छै काका। कहे भगवान केहन भए गेल हमर काकाके। हम आब काकाके देखबै कि हम एहि टाकाके देखबै? टाकाके नहि देखबै, काकाके देखबै। अपन कुल खूट रहतै तऽ हम फेर पैसा लए लेबै। आ काका हमर बाबू तऽ दैते रहै छै हमरा नुका चोरा कऽ। अखनी जे देखतै दुनू माय बेटा हमरा पैसा नुका कऽ दैत तऽ लागै छै अङ्गनामे महाभारत नहि उठि जाय, बवाल नहि उठा। नहि भेल। हँ हे साँझ पड़ल जाइ छै, झट ना ला। चलू ने, हैया छियै, एतै छियै। भगवान हे भगवान, कहैत रहै ठीक भए छै गेल काका। कनि संतोष राखि कऽ खाय पियै लए दियौ जहिना लऽ लिअ खाय गाड़ी चाभी। हँ ले लिअ, लऽ पैसा। हाँ ये लिअ। 1000, 2000, 3000, 4000, 5000, 6, 7, 8, 8200। तऽ नहि हेतै। ओहिमे केना के हेतै? ताकियौ ने और कोनो राखल ओसारल पैसा कतौ। नहीं पकड़ू, 1000 और राखना छै फोटो। अग्निजार में कुछो भए तऽ मुँह से होइ छै नहि नहि हॉस्पिटल कुछो नहि छै। जते पैसा हेतै ने हमरा, नहि हेतै तऽ हम अपन मंगलसूत्रो लगा देबै। हैया 1000 इहो लिअ। जखनी हो एते मे कोना के ठीक करके लाबू गो जे काका? हेतै से हेतै, नहि हेतै तऽ हम अहाँके कहब ने। ओहिठिना हम कथी करबै? मुँह से हेतै ओहिठिना चलतै। जल्दी जाओ या काका। हम जाइ छियै, तुरंत जाइ छियै। कुछो ब्याज तऽ बाबू कुछ नहि हुअ देबै, प्रयास करबै। जब और कनि हेतै कोनो कोनो भाँज कए कऽ राखब, जखनी पैसा घटतै फोन करब अहाँ। पैसा घटतै अहाँ फोन कर देबै। हेतै। काका के नहि कुछो होना छै। नहि कुछो हेतै। लगा देबै, जाइ छियै मौगी लग। नहि हेतै कुछो। हे भगवान, कुछो नहि होइए, ठीक भए जाइए। 1 किलो लड्डू चढ़ाबू। काका के ठीक कए कऽ आबियै। जाइ छियै हम ठीक करै लए हॉस्पिटल। कहै छै कि मुनहरमे मुनि मुनि कऽ राखतौ पैसा। कहियो कोनो चीज कहबो खाइयो के मन हेतै, छौ पैसा ला कनि लाबबै। नहि हम कतऽ हम चोरी करै लए जाइ छियै? जाइ छियै दोसर से करै लए। हँ कोन ने कोन बात बैत अखनी काका पर कते सुरता छै टका वाली के, टका वाली के काका पर कते सुरता छै। हॉस्पिटल लए के जेबै? हँ सुनि ने, जाय हॉस्पिटल नहि लए जेबै। जाइ छियै एकरा जतऽ के रहै ततऽ के दए जेबै। ओते माथा पैची करतै रम खेलना ता तऽ भइए गेल। बाबू। हाँ। जल्दी कर ना। हेरो, एकरा केना के उठेबी तऽ फेर भेमिया लगतौ। निकलतियो फुलचोभी के 5 गो टका। ओकरा संगमे कोन टका छै तोरा देतौ रे? जो न जोन ओतऽ राखि दिहे, चलि आबैत रहिहे। कोनो हॉस्पिटल लए के जाइ छियै हम, जे टका चाही। तऽ की कहली से? आ एकेटा मंत्र मारलियै, हॉस्पिटल के बात केलियै, तुरंत 9200 टका गिन के देलकै। टका राखने रही रे? ए तेरी वाला में पेट काटि काटि के टका, फुल पेंट में से निकालि निकालि के टका, कोनो काम पड़ि जाय एकटा टका नहि निकाले। आ से देखी रो, तुरंत 9-9 हजार टका राख। 9200। आ कहै छै बुढ़िया के जे तोरा लए टका देलकौ, तू गिला तोरा लए पठेलकौ, तू की केलही? बड़ी गहीर ग, बड़ी गहीर ग। आ बुढ़बो के नहि हेतै ने, बुढ़बो के कभी काल आबै छै तऽ जरगरे दिन रहै छै, ओकरो कोनो कोनो भाय लगा के एकरा से टका टाँड़ि के भाँज के। एकरा तऽ नहि कोनो भाँज केने छै। उठेबी तऽ फेर यदि बगड़ी नहि तऽ करऽ लगतौ तऽ जतौ ही। तऽ उठा के दै लए जेबही गाड़ी पर, उछलि के कुदि जेतौ धान मे, तब केना करबी? बान्हि देबै, बान्हबै, ला ने। समझियौ। ओहिना उठा के लए ने ले। एहन एहन के तऽ 4 टा के तू उठे। अखनी एकरा सब भाई के अथी कए देबै। 10ना 20ना दुनू के टाइम देबी। रह ना, भेमियै छी की? भेमिया नहि तऽ तोहर बाहर भए देखै छी। बाबू, हमरा तऽ साउंड अगर सुनै छियौ ने तऽ हमरा जीव उड़ै छौ। आ भेमियबो के तऽ फानतो नहि खेत कान मे। वाला मुड़ी देना छै, मुड़ी ओना से नमरायल नहि छै। ले। चलबो। हाँ, ले जो। ए ओना कथी ले मनुष्य हेला धार फड़ाइ छली हैं, मुँह थुथुन कथी ले रगड़ै छी? घूर करबियै माँ, भ्या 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 भ्या, कानमे दाँत काटै छै तऽ कनामे दाँत काटै छै। मनुष्य जगह लक्षणे ने छै। खैत कला संतोष रहबे ने करै छै। आँड़ीसँ साड़ी सब खा जाइ छी, दिमाग सींग कान देखी तऽ, देखी तऽ जील के चाटै छै। है तोरा ढेर बात नहि हम। कोन कोन मनुष्य सब पाला पड़ि जाइए, सबटा याकल बाकल हमरे कर कुटुम्बमे सबटा। देबो चौआ पकड़ि कऽ मिलाइए देबो। कान नहि फाड़ि लेलियै हम तऽ कहने रहियै भैं या मुँह जे करलियै हमरा लग खेनी पीनी कतौ या कोना गाड़ि आयल हौ? कतऽ ने आयल हँ? कतऽ ने नहि एलियै? जाउ ने यहाँ, आब अपना घर जाउ ने। ओहिठाम के कहलक लाबै लए? यहाँ कहलियै ने, यहाँके तऽ दिमाग काम करै लए छोड़ि देने यऽ, कखनो कखनो पकड़ैया, मेमोरी हैंग भए गेल यऽ। बोलेबै चारिटा छौड़ाके, तू हमरा कथी लए नेने आयल हँ? यहाँ कहलियै मेजबान हमरा नेना चल। नहि, तू नेने आयल हँ कथी लए? हमरा पूछि के किया ने लाबल? हमरा ओहिठाम ओहन ओहन भोजन बनै छलै, खेनाइ भेटै दुए छलै। दिना रहू आ चलि जा। हे तेरी भला हमर मुँह कते गेनाइ छै, मुँह कते खाइत कला आड़ीसँ साड़ी खा खा आ माय माय कान जाउ जाउ यहाँ, हम एहिठिना बैठै छियै, कनिक रेस्ट करै छी, जाउ जाउ। याबा। कथी लए एखनी एबै? जाउ ने एखनी। बाप रे बाप, केहन आदमी छै, केहन आदमी छै! खाय वखतमे अपना बापके नहि चिन्है छै ई। की खेबै नहि खेबै, केने की खा लेबै जे तुरत जवान भए जेबै? बूढ़ आदमीके जवान भेलै, गधाके कतबो साबुन लगेतै गाय बनतै? देखी गधा गोहारि करै छै। जो जे जैसन करनी वैसन भरनी, जे केला तकर परिणाम भोग खोल। आब चललो रह फलना अपना घर पर। आब हम पलटि कऽ नहि एहिठिना मजबूर। नमस्कार दर्शक महानुभाव, हम राम खेलान। नमस्ते, हम फुलचोभी। नमस्ते, हम दसों। नमस्कार, हम रामचंद्र। हम सब जे एगो वीडियो बना रहल छी, ओहि कहानी के नाम छियै फुलचोभी के प्यार में धोखा। पहला भाग से अपने सब देखबै ने तऽ पूरा बात सेटिंग भए जेतै, पूरा बात समझबै। ई वीडियो एकटा सीरियल के हिसाब से बनि रहल छै। जी, जेकि भाग भाई भाग बनल छै। जे दर्शक महानुभाव हमर चैनलके सब्सक्राइब नहि केने छियै, प्रणाम करै छी। अपने सब यदि चाहै छियै जे नया नया राम खेलन के मैथिली कॉमेडी देखै लए मिले तऽ चैनलके सर्वप्रथम सब्सक्राइब कए दियौ, लाइक कए दियौ, कमेंट लिख दियौ और जाइत जाइत में बेल आइकन घंटी के दबैयै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखैके लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।